आ केहना समैया एलै आ जिनगी पहाड़ भऽ गेलै आ केहना समैया एलै आ जिनगी पहाड़ भऽ गेलै किया हो रामा आ कोना कदिनमा हमर कटत रे की किया हो रामा आ कोना कदिनमा हमर कटत रे की। दुनिया में कोई केकरो नहीं, कोई केकरो नहीं। आय जब तक देह में कुब्बा छल तब तक जे कमा कमा के बेटा पुतोह के देलिए। आय आब हम जे है शरीर गिर गेल त बेटो पितौ जे है घर से हमरा त्याग देलक। आय समय पर न खाना दै है न पीना दै है, आ जखने जे मांगे जाइ छी खाना पीना आय त झरकारि के दौड़ै है, झरकारि के। बुझियौ तें दुआरे एकटा से पैसा मांगैया हमरा से त हम एकटा फूटल कौड़ी नहि दै छियै क, आ सबटा पैसा संजोइ क जते वृद्धा पेंशन के पैसा होइया, भैंसी के दुहाब के पैसा होइया, सबटा उठा उठा के जाके बैंक में दऽ अबै छी ताकि आगे मुँहे के हमरा कोनो चीज में दिक्कत नहीं हुए। आइयो हाँ। दाइले भात तरकारी से पेट भरे है लोग के। आय अहाँ के बाबू से जे पाई मांगली भोरे पर, कहलिए कि हमरा मीट मछली खाए के मन करे है, त एक नंबर के मक्खी चूस हमरा 500 रुपया नहीं देलक। आय आइयो ई एते एते रुपया दूधो वाला उबरे है सेहो पैसा दबा के रखै है। आय एते पाई लगानी लगाबै है से अहाँ से पूछै है एको बार? कथी पूछै छै? हम जाबे पूछै लगबा, गार्जियन छै घर है चुप। जे मन हेतै से कऽ सकै। अहाँ बाप के पछ लऽ के नहि उड़ल करू, कहि दै छी। कथी नहि उड़ू? अहाँ पछ लऽ के उड़ू? नहि। अहाँ मालिक हमर छी। तऽ मालिक नहि तऽ कथी छियै? नौकरानी एहन छियै एहन मालिक घरके? हम कखनो नहि मानि सकै छी। ए, मनसा नहि खाली तऽ। अहाँ नौकर छियै तऽ बना के खियैयौ। तऽ हम तब बना की? के खियाब कहाँ दिन? आ ई बुढ़बा जे कमैतै आ पेंशन उठैतै तऽ रखतै बैंक बैलेंस तऽ ओहो तऽ अपने सब लए राखैया ने, कते खेतै? यौ। खा दियौ ने तऽ। तऽ अहाँ खाइ दिअ, खाइ दिअ। बुढ़बा के तऽ आब खाना पीना हम घर में बंद कऽ देबै आ बुढ़बा के घर में रहै नहि देबै। अहाँ कहने खाली रहै। आबो के ना बुढ़बा, नहि बुढ़बा के धक्का अहाँ मारि कहने के नहि रहऽ निकालि देबै। देलियै, तब हमरा फेर कहि देब अहाँ। अहाँ के से चलि कहि जेबै, देब। अहाँ के हम निकालि देब। ए, जखन के हाथ लगा देखै देबै छियै बाबा। केकरा बाप के मजाल है जे हमरा घर से निकालै है, केकरा ओहो के हिम्मत देख लेब, भऽ गेलै हाथ लगा देब। कहाँ दुन हमरा निकाल। नीक लगबै छै, आओर नहि कहते जे फल्ले भाई के अथी करै छै। हमरा मीट मछली खाय के मन करे अहाँ तऽ है। दोसर के आ देखी से हमरा छै। मीट मछली ला पाइ नहि देलक बुढ़ौरा। कनिया। चुसवा। कनिया लाओ पानी लाओ। बाप रे, बड़ रोज आबि गेलक बाबू? हाँ बौआ आबि गेलियै बैंक से। हाँ हाँ हिनका एहन ठंडा पानी पिलेबन कि इहो की याद रखते। कथी कहलखिन? पानी पियाबे ला? हाँ, कहली जे पानी कल जे की- है चार हैंडल चला कऽ ठंडा पानी लाओ। हाँ, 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 हाँ। ठंडा पानी लाओ। बाप रे, हमर ससुर जी छथिन तऽ हिनका पानि देबन, खाना देबन, सबटा चीज हिनका देबन। पहिले कहलियन पेंशन जे उठा के लेलखिन से पाइ कतऽ रखलखिन? पेंशन उठा के थोड़े लेलियन कि जमा करे लगे छलै बैंक में पाइ। ओ, हाँ। बैंक में जमा करे लए गेल छलखिन? जमा करे लए गेल छलियै, जमा मतलब कऽ लेलियै हम। बैंक बैलेंस करथिन बैंक में आ खाना देबन हम घर में ना? एना किया बजै छै ये? एना किया बजै छियै? एक बात कान खोल के सुन लेथिन, हिनका ऐसे खाना पीना सबटा बंद। देखली ई बाबा। की बाजै छी? देखली बंद भऽ जेतै। देखली। हैं? जा, जे बुझै छै। की अहाँ बुझै छै, चाहै छियै? बड्ड बुझै की छी। चाहै छियै? एते जे माया दरेग या तऽ बना के दियौ अपन बाप के। हम नौकर नहि छियै एहि घर हँ, तऽ के। नहि छी तऽ निकलि जाउ, हम हाँ। अपन बना के खायब। कथी जाउ। ला निकल जियौ? कथी ला? अच्छा, तोरा सबके ठीक डर है। से निकल जियौ? झिझकी- अरे बियाह कऽ के आयल छियै, कोनो उड़हर के नहि आयल छियै जे हमरा कोइ निकालि देता। इएह कहथिन दालि भात तरकारी के खैला से दिन गुजर कटै छै। आँय? तऽ अरे कथी हिनका के- से 500 कथी के रुपैआ जे पैसा? मांगलियै, आँय? से 500 रुपैआ नहि देलखिन। कथी छै घर में? लंगर लागल छै, कथी के धर्मशाला पाइ छै, के? कथी हिनका के? बना बना के देबनि आँय? खाय ला। हमरा आँय? तुक पर खाना नहि मिलै है, मुर्गिया तुक पर के देखी नाश्ता ने, नहि भेटै मारि है। करला जाइ आँय? छै से। हरदम कथी के चा, पाइ चा, दे? चा, चा। कथी के पाइ दे? ए, हिनका गरम गरम हरदम। पराठा बना के देबन आ भुजिया बना के भर के देबन, कर कर के कर कर के खैती। किया नहि खायब हम? आँय? किया नहि खायब? अरे आँय? जते लगानी लगाबै छथिन तते जाथिन खाय हाँ, ला। तऽ हम ओतै खायब, ओतै खायब हम। पाइ रहतै ना तऽ कतौ होटल में जा खा लेबै। हाँ, तऽ जाथिन लेकिन ने। अहाँके पाइ नहि देब हम। नहीं हाँ। देथिन हमरा पाइ, कोनो बात नहीं, नहीं देथिन, ई अपने पछतैथिन। कहियौ ना, कोइ एकरो हाँ। कमेला कहियौ ना हमरा से किया तंग कमेतै करे तू से के कहिया कमाइला हरदम हमर चल, से चल, के नाम चल, टा के बंठा चल। मर्दावा कथी कमेतै आँय हिनका सोचबा के चाही कि हमरा पुतहु के बेटा नहीं कमा के दे तऽ हम पूर्ति करू हर चीज देखथिन दोसर दोसर ससुर के मेला घुमावे ला लके जाय है गल्ला के हार खरीद दै है ऐसन फैशन कराबै है आँय? ऐसन फैशन। ओ होटल में लके जाय 5 स्टार होटल में हाँ हाँ और कहियो ना जे फ्री में देखाबे चल हाँ फिल्मो देखावे ला लके जाय ई कहियो लके गेलखिन हमरा कहियो शौक पूरा केलखिन पुतहु के नहीं ससुर अहाँ के फिल्म देखा के आनि देत ना नहीं नहीं देखाबै ससुर आ फिल्म। गाला के जेवर खरीद के आनि देत स्प्राइट पिलाबै है अपनो पिए हाँ, हाँ। पुतहु के पिलाबै है कहियो ना स्या के हम्म। स्या के तो हम ठीक है ना कमा खा गल गल करिए रखै यहाँ मन हरदम यहाँ मन से हमरा सुनाबै है कते हम अगर सुनबै ठीक रहते रह ना तो हमरा ससुर भाई है ना बात नहीं बोलते रह अतने बात अहाँ जे चाहै छी कि छर मार करी रुपया एने से ओने करी तऽ कमाओ अहूँ कमाओ स्याओ करे कमाए नहिरा में छली हमरा कमाए पास से 2 दिन पर 3 दिन पर मीट मछली हमर बाबू लाबै छलक हँ आँय? आ नहिरा के देह बनल यऽ आ एतऽ तऽ हम ऐंठ जायब सुखल टेटायल भऽ जायब एतऽ पर अगर 10 दिन 15 दिन रहि गेली तऽ हम बाप रे बाप ए ई अपना कमाई से पेट नहीं भरै है आ बुढ़वा के जे दूगो रुपया सरकार दै आ दूगो पैसा माल महींस रखने छी के जोगा के तै पर टिसना लगेने है हमरे दऽ दिया हमरे दऽ दिया हैं हे? टूटल कभी नहीं दऽ सकै छी हमरा हिनकर पाइ कौड़ी नहीं चाही अपन पाइ कौड़ी अपना पास रखौत ई नहीं हमरा पैसा देखी ना 500 रुपया अखन जे हम नहिरा फोन करबै तऽ हमर बाबू 500 की 2000 पठा देतै हाँ, तऽ मंगवा लिअ आ ने मीट पैसा। मछली बनेबन ना आ साँझ में जाइ खाय ला तऽ मुंह झरका देबन लुक्का लऽ के मुंह झरकावा अहाँ अपना बाप के दादा के हमरा किया झरका अहाँ तऽ हम अपन बाप दादा के मुंह चल झरकाउ। चल करी का आ जा मुंह नहीं लगा ना नटी खातिन से मुंह नहीं लगा चल ओ तऽ आब हम नटिनिया भऽ गेलियै तऽ अखन तक नटिनिया के खेला देखलखिन ना कहाँ आगे आगे देखथिन ई नटिनिया केहन नाच नचाबै छल भरि गांव के बेटी पुतोह के देखै छियै लेकिन तोरा सन के बहू जे है केकरो नहीं है का केकरो नहीं है ना हार जाए मिर्चा तेहन शादी करवा देलो से बढ़िया करवा दो तऽ हम की करियै से कहो हम्म? बुझी तऽ हम जीतबै की कहलकै ई खाना खाला एथिन ने तऽ मुँह झरका देबै ओना मुँह झरका देतै ताहि दुआरे बौआ आब तोर बहू तऽ हमरा खेला देतौ नहि तऽ हम तऽ भूखले रहब नहि भुखले किया रहबो बाबू ताहि दुआरे जो लोचना दोकान से जे है 2 किलो सतुआ काला नमक लऽ लिहे आ नेमो जे चौक पर खरीद लिहे कऽ हम सतुआ घोरि घोरि कऽ पियब खाना सब नहि खेबक बाबू के तोरा बहुत है कहू जाकऽ हम ओकरा से हम बात सुनू गारि सुनू हम ठीक छै हम मंगा दै छियै सब जो लागा सतुआ बाप रे बाप आज कऽ देलक आँय आ तऽ रुपैआ दिए तऽ बड़ चिकन बुढ़बा आ नहि दिए तऽ खराब आराम करै छी आह सतनाम श्याबो ओ तऽ बुढ़बा आराम करै है एहन ने आराम करबै पर कि सारी जिंदगी आराम करते रह जेतै एकरा मारि के आ एकर जते बैंक बैलेंस में पैसा छै सब हम हड़पि लेबै सब हम हड़पि लेबै आराम कर आराम कर सारी जिंदगी तेरा आराम कर सारी जिंदगी आराम कर। बुढ़वा के तो मार देलिए अब रास्ता के कांटा के हटा देलिए अब बुढ़वा के एहन जगह में फेंकबै कि कुत्ता बानर बिलाई आके खा जेतै ककरो पता नहीं चलते कि पुताऊ मारलक कि के मारलक आज फिर लेट हो गया आज फिर जाएंगे वहाँ पे तो सर 10 गो बात बोलेगा ही जो राघव फिर आज लेट कर दिए क्या करेंगे कोई रिश्तेदार वाले आ गए थे इसीलिए लेट हो गया क्या चीज़ का आवाज़ आ रहा है मुझे तो कुछ अजीब सा लग रहा है हम्म? आखिर क्या साउंड आ रहा है मुझे खुद नहीं पता चल रहा है ओहो ये तो लगता है कोई बेबड़ा है और थोड़ा भी ध्यान नहीं है जो मेरा घर परिवार कैसा होगा, बाल बच्चा क्या खाता पीता होगा। अपना शरीर का खुदे नहीं ख्याल है जो हम कहाँ पड़े हुए हैं, कहाँ लेटे हुए हैं। तो ऐसे लोग घर परिवार को कैसे चलाएगा? ये तो लग रहा है पूरा बेवड़ा है, मुझे डर भी लग रहा है, लेकिन क्या करेंगे, नहीं लेके जाएंगे पकड़ के। हाँ भाई, हाँ? हेलो मिस्टर, अरे अरे सुबह हो गया, उठो ना। कौन है? कैसी उठो। तुम जैसे ही लोग मालूम है ना, पूरे बिहार नहीं पूरे देश को बर्बाद करके रखा है। दारू पिया है तू? हैं? चल थाना पे चल। सट्टा कहीं का नहीं तो कहीं दारू पी के उड़ रख जाता है। हैं? तुम्हारा घर परिवार क्या करता होगा, नहीं होगा, बच्चा बाल बच्चा क्या करता होगा? हैं? थोड़ा भी ध्यान है? हैं? सर, ना हम दारू पिए छी, ना शराब पिए छी, ना गांजा पिए छी, ना भांग खाइ छी। हमरा तो एतऽ ला कऽ हमर पुतोह चलिए। मारि कऽ फेंक देने छै। चलिए चलिए चलिए, ये बहाना मत कीजिए। अरे ऐसे ही जब मुजरिम पकड़ाता है ना तो 10 गो डर बात पकड़ता है कि सर ये सर वो। चलो पड़े। अरे सर सर दूर भऽ कऽ यहाँ से झूठ किया बाजब। हमर पुतोह जे है हमरा रुपैआ पैसा के लालच में आबि कऽ हमरा सिरहाना से मुंह जाति कऽ हमरा जे है बेहोश कऽ देलक। आ बेहोश के बाद जे जंगल में आकऽ फेंक देलक। हे भगवान, ये तो कुछ अलग ही बुझलहुँ, केस हम है। तऽ बाल बाल बचि गेली, नहीं तो हम मरि गेल रहती, मरि गेल हम रहती। सॉरी बाबा, मुझसे ही गलती हो गया, अब माफ़ कीजिएगा बाबा। मुझे अभी पता चला जब आपने बोले जो इस तरह का केस है। लेकिन आपका घर कहाँ है बाबा? सर हमारा घर तो ढोरहाईपुर है, ढोरहाईपुर है। आ दूगो पैसा जोगा जोगा के हम जो है बैंक में रखते थे, और हमारे पुतोह कहा कि जो पैसा हमको दीजिए जो हम जो अपना निक निकुत खाएंगे। मैं भी भावुक हो गया आपके बात को सुन के। आ तै दुआरे नहीं दिए को पैसा, वह कारण हमको पुतोह जो है तकिया से जो है मुंह चाप करके बेहोश कर लेकिन दिया। जैसे आपके साथ वो किए ना, उसके साथ भी वैसा होना चाहिए, मेरा ये कथन है। आप चलिए, घर कहाँ है आपका? ढोरहाईपुर सर। चलिए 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 आप। जे माल जाल पर बुढ़बा कूदै छलै, अब उ माल जाल के हम बेच बेच के गहना गुड़िया सबटा बनबेबै, आ जते बैंक में पैसा रख के गेलै बुढ़बा सबटा निकाल निकाल के ऐसो आराम के जिंदगी जीबै। बुढ़बा तऽ चल गेलै टिंगा बिदर फुलवरिया। ई मनसा के नहि देखै छी कतौ गेल नहि गेल, कोन कोना में घुसियायल यऽ हमरा समझ नहीं आबि रहल। खैर कुछो रहे, हमरा मर्दाओ से कोनो लेना देना नहीं है। वएह देखियौ सर, वएह देखियौ। अच्छा यही है इएह आपका हमर पुतोह? पुतोह भेलै। अच्छा ठीक है क्या बाबा, भेलै हमर पुतोह? बाबा 1 मिनट आप यहीं पे खड़ा रहिए, हम बात करते हैं। ठीक। एगो एगो माल जाल बेच हेलो, के मैडम जी। खैबै पीबै ऐश करू। एक्सक्यूज मी। हमरा बुझ पड़े पुलिस के पता तो नहीं लग गेलै कि हम ससुरबा के मार देलियै गते गतिया। सुनिए, हाँ। आप ससुराल जाने का तैयारी कर लीजिए। ससुराल? हाँ। अरे हम तो कल्ले तो आइलिए नैहर से ससुराल। अरे हम लेके जा रहे हैं ससुराल। ई की बाज रहल छी इंस्पेक्टर साहब? आप क्या किए हैं? कहाँ कुछ? क्या किए हैं घर में? अरे हम कहाँ कुछ? अरे अपने ससुर जी को गले घोट के मारे हैं आप। हां इंस्पेक्टर साहब, अरे कथी बाज रहल छी? आय अहाँ के पास की सबूत है जे हम ससुर के अरे जुबान मत लड़ाओ, ठीक ना? जुबान घींच लेंगे। अरे एगो औरत अकेला पाके अहाँ सोचै छी कि औरत के दवाई चलबै? ऐसन कखन तने होय देब हम अहाँ के। साबित करे क्या? हां करबै अरे साबित। साबित। बाबा आइए सामने। हाँ सर, हाँ। यह यह कौन है ये? पुतहुआ हमरा जे है कथी कथी? सिरहना से मुंह दाब के मारे के कोशिश केलक। तू तऽ कहियो कि भगवान बुढ़बा के के नाम तऽ के हम मारि के देने काज करी छलियै। के दुआरे बचि ई गेल। बुढ़बा जिंदा केना रहि गेलै? जिंदा नहीं तऽ हमरा ई मारि दी। अरे कौन है बोलो ना, आपके सदस्य के लोग नहीं आए? है हम एकरा नहीं चिन्है छियै। है ई के छथिन? है भागू हमरा। आपके घर के सदस्य नहीं है, नहीं जानते इनको? अरे नाटक कथी करै छियै? हम हिनका नहीं अरे पहचानै अभी छियै। हम महिला पुलिस को बुला के जब ले जाएंगे ना घसीटे जेल में तब पता चलेगा तुझको। कोई नहीं है ना? नहीं है ना कोई? हम एकरा नहीं चिन्है छियै। नहीं है ना कोई ना? हां जा सुनू हमरा थाना पर से। अभी लाते हैं महिला पुलिस को तब पता चलेगा। अभी लाते हैं हम। देख लीजिए सर, हाँ? बोलो क्या करना है? तुरंते जो है बात को पलट दिया। इस ससुरों को नहीं पहचानती है, ससुरों को नहीं पहचानती है। हैं? सर हमर ससुर है, हम झूठ बाज लिए एहि दुआरे कि हम अपना आप के बचावे के खातिर। देखलिए, हमर देखलिए। ससुरे छै। वाह क्या औरत हो, हैं? तुरंत अपना वो चाल बदल ली, अपना रंग बदल ली, हैं? बेशर्मी औरत कहीं का, हैं? सर ऐसे ही औरत को कुलक्षणी बोला जाता है, ऐसे ही औरत को हर हर संगनी बोला जाता है। सॉरी सर, हमरा से बहुत बड़ा गलती भ गेल। क्या गलती होगा? हमरा माफ कर दिया बाबूजी, हिनकर चरण कता छन, हमरा माफ कर देथिन। हम मार का माफ मार कऽ दू अहाँके देलियै पाइ के माफ। लोभ आँय? में। हमरा तऽ यहाँ जाने लेबे पर तुलि गेल छलहुँ आँय? जे बुढ़बा के सिरहना से मुँह दाबि कऽ मारि देबै तऽ सबटा संपत्ति के मालकिनी हम भऽ जायब आँय? लालच खा गेल हमरे लालच खा गेल लालच खा गेलै पाइ के लोभ में हो गेल बाबा बा कऽ देलियै। जुलुम भऽ गेला जुलुम भऽ गेला जुलुम भऽ गेलै हो कथी के जुलुम भऽ गेलै झूलालाल चाचा नहीं हाँ हाँ एक्सीडेंट भऽ गेला चौक पर कतैया कतैया गे हमर से बुटबा मर रे बेटा रे बेटा गे दै रे झूनाला दुनिया में नहीं रहला हो बाबा ओ बाबा एको गो बुट्टी दे बचला एको गो बुट्टी ले भाई के बचला बा। रे सरवन बेटा रे बेटा रे केना का दुनिया से चल गेला रे गे हम केकरा से कहबै गे चलिए बाबा हम चलते हैं तो ठीक है खा गेलो हमरा बेटा के यहाँ खा गेलो लोग सब सहिए में कहलकनि जे बहु गलत करे तऽ स्या पर बिसा जाए बाबा आ तेनाहिते हमरा बेटा पर बिसा गेल खा गेली हमरा बेटा के यहाँ खा गेली दैबा हो दैबा बाबा पुलिस लोग गेला पोस्टमार्टम करेला अब की करबै रे बउआ बाबूजी ई की सब करबै हमरा रे बेटा करम के के जे फल एक्सीडेंट मिललै। भऽ गेलै कहावत है जैसन करनी वैसन भरनी हम दूसरा के लेल खद्दा खोल लिए लेकिन हम खुद खद्दा में गिर गेली खुद खद्दा में गिर ताहि दुआरे अब हमरा घर में नहीं रहब एतऽ से झोरा बोरा लिअ अपन नैहर जाओ आइ से रिश्ता खत्म भऽ गेल अहाँके यहाँ से खत्म भऽ गेल रिश्ता जाओ खा गेली ना हमरा बेटा के खा गेली ना आ बिसा गेलै ना अहाँके अथी देखलियै दर्शक बंधु अपने सब देखलियै हमर पुतहु के छीछा बिछा बूढ़ पुरान के जे दूगो रुपया सरकार मदद के रूप में दै छै वृद्धा पेंशन ऐं जे गरीब बुढ़बा अपन देही मेही में लगेतै दबाइ बीरो में लगेतै नीक निकुत खरीद कऽ खेतै सेहो पैसा पर पुतहु आ बेटा टोप लगा दै हूँ? जे ओ पैसा हमरा दऽ दी तऽ बढ़िआँ रहितै हूँ? आ वएह पैसा जे हम नहि देलियै आ एक गोटके जे हइ संजोगि कऽ बैंकमे धऽ अबै छलियै आ ताहि पैसाके कारण की केलकै हमरा मारैके कोशिश केलकै हमर पुतहु तकिया से मुँह जाति देलकै जे बुढ़वा मरि जाय तऽ सभटा रुपैआ पैसाके मालिक हम भऽ जायब आँय कते बड़का गलती केलकै का कते बड़का गलती एहन काज नहि करबाक चाही ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर पुतहु केलक तेहन गलती अपने सब नहि करब।